बर्तन सब एनिए रहि गेलै। खाना वाना बना के राखि दै छियै तऽ मर्दबा एते ओन्नीसँ तऽ अपन खा लेतै। सब्जी कथी बनैये? कोबी है, भंटा है। हे बाप, कते बेर भऽ गेलै। आयो, कथी भेल? कैला ओते कानै छियै? बोलू ना। ओते कथी, हमरा बुझाय हब कि ई दुनिया में अपना दुनू के रहनाइ मुश्किल है। कैला यौ, की भेल से? कैला है ना बोलै छै? कहू तऽ। घर से बाहर निकलै छी तो लोग सब बाज बाज कह के ताना मारी हब। केकरो दूरो पर चलि जाइ छी तो ओहो सब बात कही हब। कहू तऽ केना जीबै अपना दुनू को ई दुनिया में? सुनू ने, अहाँ एगो काम करू, जाउ कतहु से चाउर माउर लऽ के आउ आ दुनू प्राणी खा के मरि जाइ छै। की करब, आब तऽ डॉक्टरो जवाब दैए देने छै कि हम कहियो माय नहि बनि सकै छियै, आ हमरा चलते चलते अहूँके बजीबा बजीबा कहि के लोक ताना मारे। ई समाज में केना जीवे अपना से? अब जिए के कोनो अधिकार नहीं है। चलो दोनों प्राणी मर जब, चलो ना। अपना दुनू कोई जहर मार खा के मरि जेबै तऽ लोक सब कथी कहतै? कहियौ तऽ। आँय, आरो तऽ थू थू करतै। आब कथी करबै? लोक सब जे कहे उहे सुनि के रहू ने। की भऽ गेलै? हमरा नहीं सुनल जाई समाज के ताना। हम नहीं रह सके छी रोज रोज के ताना सुन के। हे भगवान, कते हम धार बिगाड़ केने छी अहाँके? हम दुनू प्राणी मिल के सेहन संकट में डाल देली हमरा आर के। आइ गई, दुनू प्राणी कुल्हाल बैस कऽ गुदुर गुदुर फुसुर फुसुर करै छी। ए, अंगना में टाट लगाओ। भौजी, ई की बाजि रहल छी अहाँ? हम अंगना में केना तात लगैये? हाँ दीदी। ए, ओते सिलिया के नहीं बाजू दुनू प्राणी, बुझलियै कि नहीं? दिन दुपहर साँझ भोर ए बझिनिया के मुंह हम नहीं देखऽ चाहै छी। चुपचाप अंगना में टाट लगाओ, नहीं तऽ हमरा से बुरा इंसान अहाँ दुनू के नहीं भेटत, बुझलियै? भौजी, अहाँ तऽ हमर माय दाखिल छी, अहाँ एना केना बजै छी? कहू तऽ, आइ निकालि ई पूरे संपत्ति तऽ अहीं सबके होइत ने? अहाँ सब एना केना बजै छी, कहू तऽ? हे, एहन निपुत्रा निपुत्रा ही का संपत्ति हमरा नहीं चाही। जे देना है ना भगवान बहुते देना है, एहन सब नहीं संपत्ति हमरा चाही। अंगना में टाट लगाओ, बेसी भाषण नहीं करू। दीदी, हम तऽ अहाँके अपन दीदियों से बेहतर मानै छी। हम गोर लागि के कहै छी कि हमरा मुँह पर एना नहीं बोलू। अहाँ कनका सोचू ना कि हमरा पर की बीतैत हेतै। ओना जे आप बजनिया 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 खाली कहैत रहै छी। हम गोर लागै छी दीदी, हमरा मुँह पर नहीं कहू, बहुत तकलीफ होए। ओते गंगा आ जमुना हमरा ले नहीं बहा। जतबी कहलियै ने ओतबी कान में धऽ ले आ चुपचाप अंगना में टाट लगा, बुझलिही? नहि कानू। ठीक है, हम अपना से बेसी मानै छी तो केना हमरा साथ ना करे? भौजी ने सब दिन से ओनाहिते बजी, पागल है। ओकर बात के अहाँ दिल पर केना लै छी, कहू तऽ? आँय, नहि कानू ना, नहि कानू। चुप चुप जा, छोड़ू, बाद में खाना बना लेब, अभी चलू अहाँ। कहे तऽ केहन ढिठगर मौगी छलै यौ, केना हमरा बाड़ी में से साग तोड़ि लेलकै यौ, आ कहै छलियै तऽ मुँहे मुँहे बजै छलियै। एहने मौगी सबके दू थप्पड़ यै गाल में आ दू थप्पड़ यै गाल में दी। केहन निर्लज सब है से न जाने। जा कनिया, तू कैला ये बैसल छा मटुआ के? ये चाची, कथी कहू अहाँके, बहुते बड़का टेंशन में हम छी। कथी भेल? हाँ, केकरो मन तन खराब भऽ गेल हो की? ये चाची, कथी मन खराब रहते? अहाँ बुझिते छियै हमरा अंगना के सबटा बात। उनी पुतराही जाब हमरा अंगना में रहते ताब सुख शांति से हम रह सकै छी? टेंशने में बौआइत रहै छी हर समय। आहि रे बा, आहे कनिया, वो भगली तोरा बात कहनी कह देलको जैसे तू रुस के बैसल छायन। ये चाची, उ कथी कहते हमरा? हम ही कहली अंगना में टाट लगावे के लागी, लेकिन धोछिया ही मानबे नहीं करे है, टाटे नहीं लगावे है, वही लागे टेंशन भ रहल है। नहीं जा हे कनिया, हे तहु पगलाइए गेल छा से अंगना में कह छो टाट लगाबै। आये चाची, अहाँ के कहे के मतलब कथी? उहे धोछियाही के दिन रात हम मुंह थुथुन देखैत रहू, अंगना में टाट नहीं लगाऊ तो। हे कनिया, हे तोरे फायदा के लागी न कहै छियो, हे हमर बात करबा ना त तू ही फायदा में रहबा, आ न करबा त जाय दा, छोड़ दा, छोड़ दै छी। ये चाची, कहू ना कोन बात है? हे कनिया, 4 दिन लागी कैला टाट लगैबा, लोक तोरे दुसतो। अभी हो फायदा के दिन। देखो ओकरा कोई भोगे वाला है नहीं है, आ उ दुइये प्राणी है, कते खाई है आ कते दिन जीतै। आय फिर बाद में तो सब तोरे होतो। 4 दिन के लागी जेबा टाट लगाबे, गांव समाज में बदनाम होइला। आ ये चाची, ओहि बाँझ बहिला के संपत्ति जे हम ल लेबै तऽ हमरा पाप नहीं लिखतै? उन्नति प्रगति हुआ सकते हमरा? ए कनिया, तू कोन भरम में जियै छा? अभी के दुनिया में कहा है ना लोग, बाबू न भैया सबसे बड़का रुपैया, धन संपत्ति से बढ़ के कुछो न होय है। बुढ़िया तऽ कहै लए सच्चे बात कहै है। हाँ, कोनो भी हालत में ओहि दुनू प्राणी के संपत्ति हमरा मुट्ठी में होबक चाही, तब ठीक रहतै। हे कनिया, हे कथी सोचे लागला? हमर बात दिमाग में सेट भेलो कि नहीं भेलो? ये चाची, अहाँ कोनो चीज कहबै हम नहीं मानबै से भऽ सके है? चलू ने चाची घरे। घर ही जेबा की ना? हाँ चाची। चला हमरो ले ले चला, की कहियो गोरे से मजबूर छी। चलू चाची। ये हमर छुटकिनमा बेटा हबे, छुटकिनमा बेटा। बेटा रे, था एगो बात, तू ना नहीं काना, नहीं काना, नहीं काना। आ चुप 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 चुप। ए ए ए ए बिलाई, कुआ ले बिलाई ले ले। आय आय कुआ ए गो नय गय। अहाँ ने बड़का हम ना तो साइकिल की दबा के हो, मोटरसाइकिल। ना ना नहीं कानू, नहीं कानू बेटा, नहीं कानू, नहीं कानू, नहीं कानू। ता चुप हो जाओ। ता आई आई कुआ के नहीं आई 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 कुआ देखो नाच तोरे रे। देखै छी मर्दावा के कोनो फिकर है? आ तऽ एकर बेटा खून कोने भूख लागल एकरा। आइ दूध लागले तऽ सटले रहि गेलै। चुप, अबै पापा दूध लऽ के हला खेलौनो लऽ के आयत। बाप रे बाप रे, कोना कते जल्दी लगे है गे माय गे। हे भगवान, हमरा तो की की सपना देखा रहल छ। हमरा नसीब में तो माय बने के निकले नहीं है, तो फिर कैला झूठे के आस। ओहो कतऽ चलि गेलै? एक काम करै छियै यौ सचिन जी, अहाँके कहै छी। नमस्कार नमस्कार। बैठू ना। अहाँ टोलामे किछु किस्ता चलै है ना, ओन्नीमे अहाँ सबटा दऽ देलकै, अहेँ छियै बाकी। जल्दी लाउ, हमरा दोसरो ठाम जाइके है। सर यौ, आइ ने काममे कनि जास्ते बिजी भऽ गेलै ने, तऽ ओतऽ नहि आबि पेलियै, लेट भऽ गेलै की। नहि नहि, अहाँ नहि एली गऽ से बहुते नीक काम केली गऽ। अहाँ जे जाइ छियै ने, अहाँ दिया कहै यदि ओ जे रहत समूहमे तऽ हमसब एकोटा नहि रहब अहाँके बैंकमे, पूरा किस्ता तोड़ि देब। ताहि दुआरे अहाँ नहि अबै छी तऽ हमरा ओहिमे भलाई। सर यौ, हम सब किस्ता भरिते छी, तैयो हमरा केले ने जाय दै छै अहाँ सब? अहेँ टोलाके आदमी सब कहै कि ओकरा धिया पुता नहि होइ, बाँझ होइ, मनहूस छै, ताहि दुआरे नहि देखऽ चाहै। ताहिमे हम की करू कहू तऽ? हमरा तऽ पैसाके मतलब है, कतहु अहाँ पैसा दऽ दिअ, भऽ गेल। लऽ लऽ जल्दी लऽ, हमरा दोसरो ठाम जाइके है। सर, हमरा हाथमे पैसा अभी नहीं है, 2-3 दिन के बाद हम दऽ देब। हैं, तब कहाँ बड़ खराब आदमी छी। किस्तामे कहूँ ना होइ है, 2 दिन 4 दिन होइ है, नहि रहे देबऽ के तऽ केला पैसा उठेली बैंक में से यौ? हे सर, हमरा दवाइ बीरोमे पैसा खर्च भऽ गेलै, 2-3 दिन रुकू ने, हम दऽ देब अपने। हैं, पागल छी? से सब थोड़ी ने होइ है। से सब हम नहि बुझब। अहाँ जतऽसँ हुए ततऽसँ लाउ, हमरा पैसा अभी चाही तऽ चाही, बुझलियै? बरू हम बैठे छी आधा घंटा अहाँ दुआरि पर। ठीक है सर, हम जोगाड़ करै छी। ओते जाओ, पैसा लऽ ले। देवा नाम आइ काल्हि आइ काल्हि करे हवा दिमाग खराब कऽ के छोड़ि देलक। हाँ भैया। कतऽ गेल छलियै हमर? भैया, कनिया कहलकै ती जाओ कनिका चाउर पिसा के लाओ ग, तो उहे मिल पर गेल छलियै। एकटा बात हम तोरा से पूछऽ चाहै छियौ। कह न। तोहर भौजी आयल रहो हमरा लग जे भीन बखरा वाला बात कहै छलियै, सही में तू भीन हुआ चाहै छियै? हो भैया, उ तऽ भनसा बना के तऽ अलग खैबे करी, लेकिन उ कथी कहै है कि अंगना में तात लगबऽ के लागी। भैया, उ काम सब करनाइ अभी जरूरी है। देखी, अखनी उ सब नहीं करी है। हम जानै छियै कि तोहर भौजी कोन टाइप के आदमी है। जब तक तोहर भैया बाहर से नहीं औतो तब तक तू अखनी ई सब नहीं करी है, बुझ गेले ने? हो भैया, हमर मन हब नहीं कर के, लेकिन हमर भौजी कहाँ बूझी है, सब दिन टॉर्चर करी है, दिन रात दुनू प्राणी के हमरा बात कहनी कही है। कह भैया, अब हम सब कथी करिए? बात कहनी अगर तोरा कही हो, बुझलिए, तो वह पूरे गांव में पूरे समाज सबसे बड़का नहीं भगले है, समाज सबसे बड़ा होई है। अगर तोरा कुछ कहे हो तो हम सब तोरा संग छियौ ने, तै तू कनिको टेंशन नहीं लिहे। ते भैया, एहन कोनो बात होते ने तो हम तोरा कहब। ठीक है, निफिके तू हमरा चलि अबिहे, कोनो बात नहीं। होते भैया, तो जाइ छी। एहि जगह मौगी सब कते निर्लज्जिया सब छै से छेबे केलैया। ओकरा अंगना में पाबनि तिहार होइ है तो गोबर हमरे ढेरी में भेटे है। माल जाल के कते घास काटि के खियाबे में भीड़ से हमही बुझै छियै, आ धोचिया एहि से चुपे चाप ढेरी में से गोबर लऽ के चलि जाइ है, जेना माल जाल एकरे खातिर पोसि के राखने छी हम, गोबर उठा उठा के लऽ जाय के लागी। आइ दिन के बाद कोनो सौतीन बेट खौकी सब जे हमरा ढेरी में सब गोबर लेतै ना तऽ हाथ पकड़ि के मोचारि देबै सीधे, नहि मोचारि देली ना तऽ हमरो नाम बिजली नहि। आइ गे धोछियाही, तू कोन मुँह हमरा दीदी कहले? कहिया के दीदी आ कतऽ के दीदी गई? दीदी, ओना केला बजै छी अहाँ लोहछि लोहछि के? हमरा ने अहाँ से एगो काम छलै। काम हो? आइ गे काम हो तऽ एगो हमही देखायल छियौ, कोन काम हो बोल? दीदी सुनू ना, हमरा हाथ पे ना एकोटा पैसा नहीं है आ किस्ता वाला अंगना में बैठल है, तो 3000 रुपया पैसा देती तो हम बाद में आके दऽ देती। 3000? एगो बात हमरा कह तऽ, हमर घर वाला कमाबे है तोरे लागी किस्ता तीरे के लागी? आँ आगे पैसा मांगे छी एको रति मुंह में लाज नहीं है, हो मुंह उठा के चल आबै छी जना कमा के धऽ देने रह कर साई। चुपचाप जो भाग। दीदी, अहाँ तऽ हमर दियादनी छियै ने, आ हमरा कोनो आपत विपत हेतै तऽ अहाँ नहि सम्हारबै, अहाँके कुछो पड़त तऽ हम नहि सम्हारबै तऽ केना हेतै? हे तोहर जरूरत ना हमरा कहियो नहीं पड़ते, ओते हमर साई ना कमा के धऽ देने है। एगो बात, तोरा सनक अभागिन हम नहीं छी जे दोसर ला हाथ फैलाबऽ पड़तै, जो एठिन से भाग जो। दीदी, देली तऽ नहिये पैसा, लेकिन 10टा बात हमरा सुना देली अहाँ। आ तोरा घर वाला के कमाबैत कथी घुनाठी पकड़ने हो, नहीं कमाबऽ सकै है। एगो बात हमरा कह त, तू दुनू प्राणी दोसरे के भरोसे जियै छी? आँय साई के तऽ पजरा लगा के धऽ देना चाही, प्यार मोहब्बत करैत रहै छी तऽ कमेतौ कतऽसँ? कमेबा पठेबी तऽ ने ढौआ रहतौ हाथ में। हे दीदी, नहीं दै के पैसा है तऽ नहीं दू, लेकिन हमरा एते खोरी खुटी नहीं सुनाओ। हम बुझि गेली कि अहाँके मन नहीं है पैसा दै के। तऽ बुझि गेली तऽ उठि कऽ जो ने, एजा करै छ कथी थुथुन देखबै छ? बाप रे बाप, एहि मौगी के ना एको रत्ती लाज शरम नहीं है, केना के मुंह उठा के चलि आबै ढौआ मांगे के लागी, एको बारी सोचे विचारे नहीं है, थुथुर कहीं का।